कखने गलती भऽ गेलै खेने पीने छलियै रे से गलती भऽ गेलै आब नहि घुसबा मारि देतै भाग दे मार देबै हम तऽ टंगरी हाथ छोड़ा देबै एतबे डर छलै तऽ किया हमरा घर में घुसल सारी सारी पीले तऽ केकरो घर में घुस जाता गलती भऽ गेलै के भऽ गेलै कर कर रुखिना के टंगरी हाथ छोड़ दे चल टंगरी हाथ गोबर खसा सब फुट्टा बुढ़वा के कहाँ जेतै भाई के जाते सबटा बात एकरा बेटा पुतोह के कहबै छोड़े वाली नहीं छियै आँय हमर सबके ससुर तक घर में घुस जेतै तऽ कोइ छोड़ि देतै एहि बुढ़वा के तऽ जाइ छै पंचायती बैठबै बेगर पंचायती बैठेने नहि छोड़बै हम आइ होली के दिन में सब खा पी के अपना घर में छै आई बुढ़वा भोरे से कतऽ लापता भऽ गेल है के नहीं भऽ गेल है से नहीं जान कतऽ रहत अहाँके बुढ़वा आँय अपना ससुर के नहि समझबै छियै कहै छै दोसरा के घर में घुसि गेला पबनी तिहार के दिन में अरे की भेल अहाँ की की भेलै या हम रंग के चलते नुका के घर में छली सुतल आ से अहाँ के ससुर दारू उरू पीने है आ हमरा घर में किल्ली तोड़ के घुस गेलक इहे व्यवहार अहाँ सबके अहाँ घर में सिखैने आँय हे बुढ़वा तऽ सनकल है पगला गेल है बुढ़ारी में सठिया गेल है तऽ किया लाठी लऽ के कपार फोड़ि देलियै ओकरे हम तऽ किया ने? बुढ़बा के खेलटलियै कतऽ से ले कतऽ ले कहाँ गेलै? पकड़ा देते तऽ टंगरी हाथ तोड़ देते मगर नहीं पकड़ल है तऽ यहाँ के कहि दै छी जा रहल छी पंचायती बैठाबे ला अपने ससुर के लऽ के ओतऽ पर आब कथी बुझि लेलकै या हम से मात हमरा आर मसमा जे हमरा घर में घुसि गेल बुढ़बा बुढ़ौरा बजर खसुआ आइ अपना ससुर के लऽ के आउ ओतऽ पर पंचायती में कहि देलियै हे भगवान सठिया गेल है बुढ़ारी में बेमारी धल मरबो नहीं करे तऽ लोक मरे मरबो नहीं करे है के बुढ़वा बुढ़ौरा कहीं के नहीं तर आय कह तऽ केना मौगी के घर में घुस गेलै आब गेलै मौगिया पंचायती बैठबै ला आय आ कहाँ है बुढ़वा कहाँ है जाइ छियै खोज के लऽ के पकड़ के जेबै पंचायती में लऽ के जेबै एकरा लछतरपुर वाली तू जे पंचायत बैठेल हँ खन एतऽ देखै छियै ककरो कोइ नहि हँ अकेला तोरे पंचायती कऽ दिअ हम केकरा पर बैठल हँ? की बात छलै केकरा पर बैठल या घंटी काका जे है से दारू शराब पी के हमरा घर में घुस गेलक हम गेट लगा के सुतल छले किल्ली तोड़ देलक हमरा घर के आ घुस गेलक हमरा घर में आँय? ओ घंटी बुढ़बा तोरा घर में घुसि गेल छल हाँ हम कहले होली के दिन है कोई चल आत हमरा अंगना में रंग अबीर लगावल हमर घर लग गोसाइत रहे तै के चलते हम घर में सुतल छलिए आ तब जाके ई बुढ़बा बुढ़ौरा हमरा घर में घुस गेल हम केना छली सुतल नहीं छली कते सुतल अन्याय केलकै हन आँय ककरो के परिवार घर में बैस सुतल छलै आ किल्ली लगा के तकरा तोड़ के घुसि गेलै कते हिम्मत भऽ गेलै आ बुझियौ तऽ हैं ओहो ओ ओहो बुढ़बा के तऽ ई भौजाइ तऽ नहि लगतै जब भौजाइ के रंग लगबै लए चलि जेतै एते हमरा बगिया पुतहु दाखिल लगतै आ तब एहि तरह के बात बहुत सारा सारी गलत कर रहल छै पीने खेने छलै ने है पीने खैने जे रहते त ये कहथिन केकरो घर में घुस जतै केकरो घर में केना के रहे सुतल पड़ल तेना घर में जाके घुस जतै उ जे कहाँ कला छतरपुर वाली एते चंचना हाँक नहि तोहर बात तऽ हम बुझि गेलियौ अरे घंटियो कक्का एतै तब ने ओकरो बात हम बुझबै ये बुढ़वा बुढ़ौरा निर्लज्जा बुढ़वा के कहाँ कहाँ ने खोजलिए और कहूँ नहीं मिले छै आय फिर जाके केकरो घर में तो नहीं घुस गेलै डर लगैया ककरा ककरा से मार खेता कते पंचायती बैठबै ते बुढ़वा से नहीं जाए ई होली के दिन में सब खेलकै पिलकै रंग तंग खेलकै सब सुतल पड़ल होतै आ हम तो बौआइ छै बुढ़वे के पीछे ना बच्चा रहै सही ना ये बाबूजी होली फागुन में एहि नाला में गुरै के होली खेलै छथि के होली के के और रायो गेलखिन की के अरे हम चल के पुतौ क्या बात है क्या आई है करनामा जे केलखिन हन लछतपुर लछतपुर वाले के घर में जे घुस गेल छलखिन हां वहाँ पंचायती बैठावना छै ए, चलो तो चुपचाप। घर में घुसा कुछ किया नहीं ना कुछ करते तब ना पंचायत हाँ हाँ तो हमरो एक न एक नंबर के निर्लज्ज छथिन कनको ठीक प्रति छैये नहीं अरे चलो सुना बैठल है से घर में गुप्ती चलो मारने सुना उठो ना बुझा ये अहाँ एता पे छियै ससुर के लऽ के आँय ओता पे पंचायत में इंतजार ना कर रहल कि बउआ। आब एबै आब एबै आँय ई की हम ड्रामा अपने अहाँ सब परेशान कर छी रहल बुढ़वा के खोज खोज कखन से आबे आप जाके मिल लिया बुझा तो- आई नाली में उघरा छले बुढ़वा बुढ़ौरा बाप रे बाप हो इहे कर्म करै छै आ पी खा के केकरो घर दुआर में घुसै छै बाप बाप का हमर पिया है बला रे हमर बला के पहले देखि न देखि न कनी तोरा ओता चल बाप का पंचायती में पिया तोरा है। बोले लका हम उठा ता चला पंचायती में सर आओ चलिए ए, गे हमर आओ बात चलियो निकाल के पेर ले नहीं बाप रे निर्लज्जा बाप। गे गे चल, निर्लज्जा चल, गे चल। गे एकदम के निर्लज्जे भ गेलै बुढ़ा बुढ़ा सठिया गेलै बुढ़ा देखू एता पे कुछ हल्ला ड्रामा समझ केला से कोनो गेलै। फायदा नहीं पंचायत में चलियो अहाँ दुनू गोटा चल, चलू है कनिया है तू जे हमरा दुनू गोटा के सबेर तक आलाता बैठा देल हाँ, जकरा पर पंचायती बैठेला ओकरा कोनो थाहे नहीं छ कोनो पता है नहीं छ आ झूठो के हमरा सबके काम बर्दा के आता बैठे नहीं छ चलो ये लऽ के लिए जाइते जकरा जाइते पर पंचायती बैठेला आइया, हाँ। बैठेन। बैठ, ए लै बैठ, अरे तू बैठ, माने तान पूछियो फुटबा सरपंच साहब गोर लगा दै छी ए, बाप के अलुआ के गोर लगै छी करै छी। सरपंच गोर लागै दै छी मतलब हम ही गोर लागै छियै ना ताहि दुआरे कहै हाँ? क्या बात है हमको काहे आप बुलाए हम जरूरी काम में थे ककरो घर में किया घुसते हैं बिन पूछल ऐ आइ होली है तऽ एहिके मतलब की एहिके मतलब की है आइ तू केकरो घर में पी खा के चलि जेबा रंग लगबै ले नहीं बाजार खाइ बेटी पुतोह के लाज लहाज तोरा नहि होइ छौ देखथुन सरपंच जी जकरा घर में घुसलै से अब एकरा बुढ़वा बुढ़ौरा के जे करो से कर लो हमरा कोनो मतलब नहीं है ई सब जे सजा देथिन से बुढ़वा के देथिन हमरा कोनो मतलब नहीं बुढ़वा ई के तऽ उहे- फांसी दऽ दो कनिया अहाँ मोन बढ़ाबै छियै और हैं? ई तऽ उएह जबरदस्ती वाला दऽ बात रहल भऽ गेलै यौ झुनालाल भाई हैं ई तऽ उएह वाला बात भऽ गेलै भरि फागुन बुढ़वा देवर लागै भरि फागुन हे खेलैया होली हे खेलैया होली फागुन में आ फागुन में बुढ़ाबा खेलैया होली फागुन में हे साला ला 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 साला ला वाह भाई वाह वाह भाई वाह आब कथु केकरा की करतै एकरा यौ, कहले ई अहाँ के काका, पता अहाँके ताव मिल जाइए काका आबस ने आब ने खेली ने है भे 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 आबस ने है बेटा बेटा मार लात से हम डर बन डर से करत है चुप रह। सही में लाज धाक अरे पंचायती करे आलखिन आ कि नाच तमाशा करे आलखिन ना ना हम दाब ले पिलिया अहाँके लाज शरम नहि होइया आइयो अपना सब एलियै हन पंचायती करे ला कि कूद कैला एलियै हम कैला एलियै सब यो जुली सूट के तखन अहाँ कूदब जते कूदै के होलिये एहन दिन छै रोहल नहि जाइ छै होली भेलै किया साल भरि पर पर्व होइ छै तऽ। हैं? ओ एक तऽ मिनट। होली जे भेलै हाँ। तऽ जे मजकुआ रहतै लोक ओकरे साथे ना जेतै अथी करेला मजाक करेला देखियौ, ई सब नहि होइ छै चौरा पट्टी वाली कनिया तोरा ससुर के एहिमे सारा सारी गलती हो उ तऽ हम कहै छियै आ ओहिके खातिर बुढ़वा के फांसी पर चढ़ा दत आ चाहे जे सजा दत हमरा ने मतलब है कियाकि बुढ़वा हमरा गुदाइनते नहीं या नहि गुदाने है हम परेशान छी नहि गुदाने तऽ ओकरा बान्हि के राखब हाँ। बान्हि के राखब जेना अब लोक इएह मजाक करऽ के पड़तै। रखै है। जेना बकरी के लोग खुटैस के राखै तने तऽ खुटैस के राखब अपन ससुर इएह करबै। करबै बाद में हाँ, जे घर में घुसले तऽ डर जुर्माना के देतै कि नहीं देखियौ सरपंच साहब होली के दिन से खाने पीने छलियै घरेमे घुसलियै ने किछु केलियै नहि ने पूछियौ तऽ देखै छथिन देखै छथिन केहन बात बोलै छी किछु करबहक तकर बादे गलती भेलै कखन गलती हेतै हट! जहिना तोहर पुतहु अपन छ तहिना इहो पुतहुए दाखिल छ हँ? ई तोहर तऽ मजकुआ तऽ नहि भेल जे तू एकरा घर घुसि के तू रंग लगबै लए गेल छलह गलती से अपन घर बुझि के चलि गेलियै ओ हाँ, पुतहु रहै छै अपन- घर में सुतल तऽ पुतहु तर चलि जैतै फट लोक एकते पी खा के बेमत भऽ जेतै होली में हँ? कि पुतहु नहि देखतै बेटी नहि देखतै हँ? रिश्ता कोनो रिश्ता नाता नहि देखतै आ सोचे जाके ककरो रंग लगा लेतै केकरो रंग लगा देतै ऐ सरपंच बाबू तऽ कथी कहै छथिन कथी ना देखहक हम घंटी घंटी जी पर हम जुर्माना बान्है छियौ तोरा 26.5 रुपैआ ई जुर्माना देतै 26.5 गो 26.5 गो रुपैआ केना देलक देलक हे फोन कस फोन देखै देखै छ मरबो है तो सरपंच दऽ दह हाय हम बंजर खसा देबै 26 रुपैआ में हां घर में जे हमर घुसल है घर के किल्ली जे तोड़ देलकै गेट के चाहे 26.5 रुपया में लागि जेतै देखा हाँ? जुर्माना 1 रुपैआ रहे चाहे 1 लाख रहे जुर्माना जुर्माना भेलै 26.5 गो रुपैआ एकरा पर जुर्माना भऽ गेलै ना अब कतौ जे समाज में चलते तऽ कहते कि एकरा पर जुर्माना बान्हल है हम उ सब नहि मानै छी 5000 रुपया जुर्माना करू यदि आदमी की करबै छोड़ि दियौ एतऽ ई बुढ़बा सठियाइए गेलै होली के दिन में पी खा कऽ छोड़ि दियौ ससुरे लागत दियादनी भऽ कऽ कहै छी आइ सर अखन सँ एहि बुढ़बा के मोटका रस्सा लऽ कऽ इएहटा खुट्टा गाड़ि कऽ नहि बान्हि कऽ रखबै। एकदम राइट, एकदम राइट। बावन। सही बात कहलिए कनिया यहाँ। 26 26 52। आई बुढ़वा के ओहे कहियो त दिया दिन भरि दिन एकरा घर में बंद कऽ के राखू। है ना? ई बहुत पीने या सब पीने। मौगी वाला मौगिया है बुढ़वा, ई मौगी वाला ब्लाउज पहिर के। हमर पहनले छै, हमर ब्लाउज पहनले ही के चोरा चोरा क। मान लियौ सरपंच सरपंच जी, साहब, अपना- यार सरपंच साहब, एकर केवाड़ी के किली हम अपने जाकर ठीक कर। बुझी बुझी पहिले तू होश में आ जा, ओइ के बाद ओ तू देखी केवाड़ी के थूर किल्ली देबै हम ठीक ओत्ता करिया। पर बने त चटनी लखन पीस देबै लोरी सिलौटी पर धो के। ल जाओ, आँय? चल, सबसे पहिले जाके एकर दिमाग के ल जाओ। ठीक कर दे। ई गाँव घर होली में संग के गाँव दिन में घर हम में की घुसलो एकरा हरदम ना एक मिनट। छूटि गेलै हन। सरपंच साहब खर्चा दियौ ने। देरी देखा, तोरी के देखा। नहीं त- यही एकरा ल जाओ, एकरा होश नहीं है। हटू बा, हटू त यौ, हटू ना, हटू ना। ल, बुढ़वा हिन जो। देख के नहीं चल होया। खाखिन कते पीने धूत भेल है? आँय? की करब, कहने की कहीं करब भेलै या? अहाँक? आइ होली छै, आइ होली सन के दिन में तऽ लोक देखै छै पी खा के केना दुन बेमत भेल छै। आँय, कोइ आरा खाता में उंगरायल छै, कोइ मोरी में उंगरायल छै। आँय, अब की कऽ सकै छै बुढ़बा? अब पी तऽ खा ठीक के है। घर में घुसि गेल, बात के गन करब। उ जुर्माना वाला पैसा हमरा के देती? जा के देते जुर्माना वाला पैसा? अरे कोनो जुर्माना तुर्माना आइ के दिन में ओ तऽ कोनो एनाहिते जुर्माना कहल तुर्माना। गेल छलै कि ताकि डरे उ। हाँ, की तऽ हिनका हम हाँ, कहि दै छियै। अंदिना जे घुसतै तकर बाद ओकरा पर कार्रवाई तकर कयल बाद तऽ कुट्टी कुट्टी काटि देबै जे हमरा घर में घुसतै आइ के दिन। घुसि जाओ गेलै जाओ तऽ जाओ, खाओ पिउ, जाओ खाओ पिउ। बुझा। जो बौआ, जो जो तू जो, हमहूँ जाइ चलै छी। छी। हमर पार्टनर सब खोजैत हेतै। नहि चलबै नहि यौ? हँ हँ हँ, चलू चलू आइ चलू। जुलूस उठतै तऽ ओहिमे जेबै ना? ए, केना नहि जेबै? बुझियौ, देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै होलीमे केहन केहन बात भऽ जाइ छै। आब अहेँ सब कहियौ। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहिबेर होलीमे सम्हरिके होली खेलब, समझदारी से खेलब। जकरा रंग से एलर्जी छै ओकरा जबरदस्ती कखनो लगबैके कोशिश नहि करबै। केकरो घरमे हुलसी नहि घुसि जेबै रंग लगबै लए। हँ, केकरो आङनमे नहि जइयौ बिना पूछल। ताहि दुआरे जेहन गलती घंटी बुढ़वा केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।